अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। दिल्ली के बहुचर्चित कथित शराब घोटाला में राउज एवेन्यू कोर्ट आम आदमी पार्टी के राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल आ आप नेता मनीष सिसोदिया के बरी कयला के बाद राजनीतिक उथल पुथल और बढ़ गेल अछि। विपक्षी नेता अदालतक फैसला के स्वागत केलथि अछि, संगहि भाजपा केर सेहो निशाना बनेने छथि। समाजवादी पार्टी के अध्यक्ष अखिलेश यादव कोर्टक फैसला के स्वागत करैत भाजपा पर कड़ा हमला केलनि। ओ कहलनि जे आइ सत्य आ न्याय दुनू केजरीवालक संग ठाढ़ अछि। ओ आरोप लगौलनि जे भाजपा दिल्ली के जनता के विश्वासक संग धोखा कयलक अछि। शराबबंदी के समीक्षा के लऽ के जारी राजनीतिक बहस के बीच मुख्यमंत्री नीतीश कुमारक घनिष्ठ सहायक आ एकटा मंत्री अशोक चौधरी एकटा महत्वपूर्ण बयान देलनि अछि। शुक्रदिन विधानसभा परिसर में मीडिया सं गप करैत ओ स्थिति के जवाब देलथि आ राजदक एमएलसी सुनील सिंह के सेहो निशाना बनेलथि। विधानसभा में शराब पहुंचाबे के बारे में सुनील सिंह के बयानक बारे में जदयू मंत्री अशोक चौधरी कहलनि जे हम कहलियनि जे लाउ डिलीवरी के इंतजाम क सकैत छी त करू, जेल चलि जायब। ई संभव नहि अछि। बात आ काज में अंतर अछि। जनता के दिस सँ कोन कानून नहि तोड़ल गेल अछि? की आर्म्स एक्ट नहि तोड़ल गेल? की दहेज प्रणाली के कानून नहि तोड़ल गेल अछि? बिहार में धर्म परिवर्तन के खिलाफ सख्त कानून बनेबाक मांग काल्हि विधानसभा में उठल। बजट सत्रक अंतिम दिन शुक्र दिन विधानसभा में सत्ताधारी दलक कतेको सदस्य ध्यानाकर्षण प्रस्ताव पेश कयलनि। मैथिली ठाकुर, मिथिलेश तिवारी, वीरेंद्र कुमार, जनक सिंह, संजय कुमार सिंह, जीवेश कुमार, तारकिशोर प्रसाद आ बैद्यनाथ प्रसाद समेत सत्ताधारी गठबंधनक 18 विधायक एहि मुद्दा केर उठौलनि। ओ सब बिहार में धर्म परिवर्तन के खिलाफ कानून बनेबाक मांग कयलनि जे आन राज्य में होइत अछि। संदीप विश्वविद्यालय द्वारा त्रिदिवसीय कार्यक्रमक आयोजन विश्वविद्यालय कैंपस में आयोजित भेल अछि। जनतब हो जे विगत 25 फरवरी के रोजगार मेला, 26 फरवरी के किसान मेला आ 27 फरवरी के संदीपोत्सव के भव्य आयोजन भेल। पाकिस्तानक राजधानी इस्लामाबाद सेहो तालिबान केर जद में अछि। तालिबान केर उप प्रवक्ता हमीदुल्लाह फितरत शुक्र दिन दावा कयलनि कि अफगान एयरफोर्स इस्लामाबाद, नौशेरा, जमरूद आ एबटाबाद में पाकिस्तानी मिलिट्री ठिकाना पर जबरदस्त एयर स्ट्राइक के ओकरा तगड़ा नुकसान पहुंचौलक अछि। फितरत दावा कयलनि जे ई हमला बृहस्पति के राति काबुल, कांधार आ पख्तिया में पाकिस्तानी सेना के हवाई हमला के जवाब में कयल गेल अछि। भाजपा नेता शाहनवाज हुसैन बृहस्पति के एकटा निजी आयोजन में भाग लेबय लेल सहरसा में छलाह। एहि दौरान ओ नव राज्य आ अमित शाहक यात्रा पर प्रतिक्रिया देलनि। भाजपा के राष्ट्रीय प्रवक्ता शाहनवाज हुसैन बिहार आ बंगालक बंटवारा के नव राज्य बनेबाक दावा पर एकटा पैघ बयान देलनि। ओ कहलनि जे बिहार एकटा पैघ राज्य अछि आ रहत। एहि ठामक 14 करोड़ बिहारी एकजुट भऽ के बिहारक विकासक दिशा में काज करताह। बेनीपुर के प्रधान जिला आ सत्र न्यायाधीश सह जिला विधिक सेवा प्राधिकारक अध्यक्ष शिव गोपाल मिश्र उप कारा बेनीपुर के निरीक्षण कयलनि। निरीक्षणक दौरान ओ बंदी सब के उपलब्ध कराओल जा रहल मूलभूत सुविधा सभक जायजा लेलनि। ब्राह्मण समाजक मजबूती आ आगामी कार्यक्रमक रूपरेखा तैयार करबाक लेल बिरौल अनुमंडल ब्राह्मण महासभा के एगो शिष्टमंडल कुशेश्वर स्थान थाना क्षेत्रक हरिनगर गाम पहुंचल। एहि शिष्टमंडलक नेतृत्व ब्राह्मण महासभा के जिलाध्यक्ष अरुण कुमार झा कयलनि, जाहि में विश्वम्भर चौधरी, नीतीश सौरभ, ऋषभ कुमार, हंसिका कश्यप सहित समाज के अनेकों गणमान्य सदस्य शामिल भेलाह। कविवर श्री पंडित सीताराम झा स्मृति कप के तहत आयोजित चौगामा बसुहाम प्रीमियर लीग 2026 के पहिल क्वार्टर फाइनल मुकाबला मनोहर 11 बनाम सैंडी 11 के बीच खेलल गेल। एहि मैच में जीतक संग मनोहर 11 के टीम सेमीफाइनल में अपन जगह पक्का क लेलक। बेनीपुर नगर परिषद क्षेत्रक बहेड़ा में 2021 में भेल बहुचर्चित हत्याकांड में न्यायालय सब 6 अभियुक्त के आजीवन कारावासक सजा सुनौलनि। बलिराजगढ़ भारतीय पुरातत्व सर्वेक्षणक अंतर्गत संरक्षित स्मारक घोषित अछि, जेकर उत्खनन के लेल दशकों सँ मांग कयल जा रहल अछि। इंटेक बिहार स्टेट केर को कन्वेनर एवं पुरातत्वविद डॉक्टर शिव कुमार मिश्र जनतब दैत कहलनि कि बलिराजगढ़ केर पुरातात्विक उत्खनन सँ धरती के गर्भ में नुकायल मिथिला के इतिहास एवं गौरवशाली सांस्कृतिक विरासत उजागर होयत। अपने के जनतब दऽ दी जे भारतीय पुरातत्व सर्वेक्षण द्वारा बिहार के विशालतम पुरातात्विक स्थल बलिराजगढ़ के पुरातात्विक उत्खननक निर्णय लेल गेल अछि। एहि निर्णयक आलोक में पटना सर्किल केर अधीक्षण पुरातत्वविद डॉक्टर हरिओम शरण केर निर्देशन में उत्खनन कराओल जायत। काल्हि साँझ में बोकारो में सेक्टर 12 में स्वरागिनी म्यूजिकल ग्रुप के बैनर तले कलाकार सब एक शाम संगीत के नाम कार्यक्रम में किछु यादगार गीत, गजल आ होली गीतक सुमधुर प्रस्तुति सँ समा बांधि लेलनि। राजनगर प्रखंड अंतर्गत शिवीपट्टी गाम के अंडीपट्टी टोल में बीतल रात बिजली के तार में हाई वोल्टेज के कारण आगि लागला सं 2 परिवार के 5 घर समेत लाखों टका के संपत्ति जरि के छाउर भ गेल। जनतबक अनुसार बीतल रात लगभग 9:15 बजे अंडीपट्टी टोल में बिजली के तार में अचानक हाई वोल्टेज होयबा के कारणे बिजली के तार में आगि लागि गेल। तार में आगि लागला के बाद महावीर राय, पिता तेतर राय एवं गुलाबी देवी के पति भुवन राय के घर के अपन चपेट में ल लेलक। पैघ मशक्कत के बाद आगि के मिझाओल गेल। अग्निकांड से घर में राखल सब सामान जरि के छाउर भ गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।